सबटा घेरा कदुआ सब चोरा चोरा के तोड़ि लै छी आ भैया के दऽ देबै, लऽ कऽ चलि जेतै। जे बात है, सब सामान हमरे नैहर के पठबऽ पड़े है, लेकिन खुशी के बात तऽ इहो छै ने कि भागे वाली उ होइ छै जकरा अपन नैहर रहै छै, वरना कते बेटी के तऽ बाप मतार नहि रहै छै, भाय भौजा रहै छै तऽ नैहर रहबो नहि करै छै। लेकिन हमरा भाय आ भौजाइ परमे नैहरमे बड्ड सुख, बड्ड मानदान भेल। आब कनि लचरल है तऽ कनि कोनो सामान दै दै छै तऽ की भेलै? बुढ़बा तऽ नहि है ने। आ पहिले चोरा कऽ जे तोड़बै आ देख जे लेतै तऽ बड्ड बात कहतै। कोइ बात नहि, सबटा बात सुनि लेब। भैया के कोइ देख नहि लिअ हमरा। गे my, गे my, गे कते घेरा फड़ल है, कते एखन सबटा घेरा तोड़ दै छी। भैया! हो दा। छ ना अंगने में? हो, अग्नि में छियो। हाँ, जते तोड़ तोड़ के फेंकबो नै तू कैच कर न चल जाए, ठीक ठीक नै? ठीक छै। हे भैया, हो घीरो बहुते है, कदुओ है। हो ए घीरा कदुआ खूब छै। सही में देखो ना, आइ त तोड़बे त एक छीटा होते। हैया हो भैया, हे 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 हे, रुक, हैया देखला। ए, सब नमहर नमहर बड्ड फड़ल छै। हो भैया, ल कैच कर, कैच कर। हाँ। ए आ एना हैया, रुको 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 रुको, गई मैं, गई मैं, आ हा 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 हा, ओए कहाँ गेलै भैया? हैया पकड़ो। ए ई ए हाँ भेला। हो भैया, हो कदुआ हो। ये ई तऽ भगवान छै कदुआ। हाँ, रुको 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 रुको, तोरा दा, पकड़ा पकड़ा। ए के माय, के माय, हे सबटा सब जरलो जेबा नै तऽ भौजी दू तीन साँझ बना कऽ खैतै। ऐ ए हैया हो भैया, देखा कत ई नमहर छै। एकरा लऽ कऽ अपने उतरबै किया? ठीक छै, ठीक। एने रखै छियै, गिर पर तऽ टूटि जेतऽ। हाँ, भैया हो, पहिले घिरा तोरा दा, बहुते ज्यादा घिरा छै, तोरा दा पहिले। हे हे हे, आ हा, ए, हाँ, भैया कतऽ छा? हैया हैया। हे ला। ये। भेला। हो। कहिमे कहिमे, हैया हे हे हे। वारे खूब फड़ल छै। बड्ड फड़ल है भैया हो, ताहि दुआरे कहैत रहै छै साग सब्जीके कमी हुआ तऽ ओतऽ चलि आबल कर। ठीक छै, ठीक। ला ला, हे हाँ, ओनाहिते कैच केने चल। घुमे गे, चार पर में कते छै भैया? रुको तू खाली बस 2 मिनट, आरो चार पर जाइ छियो, ठीक छै? ठीक छै, ठीक छै। जाइ छी कांगना, कने आराम करब। एली हन बथानी पर से माल जाल के देख कऽ, आब दुपहरियामे कनि आराम करबै, तकर बाद जे बेरियामे एके बेर बथानी पर जेबै। हम बाबूजी, हो भैया। हो दाइ। हमर ससुर एले, भाग ना। हैया जाइ छी, जाइ छी। भाग भाग भाग। जाइ छी। हे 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 हे, आय ये क्या छा रे? हे हे, बाप रे बाप, हे आ यहाँ चार पर चढ़ल छियै का? नहीं, हम अंगना बहारे छियै। ओ जिया। नहीं नहीं नहीं, हम चार ओ पर क्या छलै? ओ क्या छलै? वो ओ हमरा नहीं पता के छलै। नीचा उतरो पहिले, नीचा उतरो। नहीं होतै। बाप रे बाप, ई सबटा लत्ती फत्ती के घीरा कदुआ उठा के दे कहाँ दुन धोय है, की करे पता नहीं। आय क्या छलू गे? हमरा की पता। नीचा पहिले उतरो, नीचा उतरो। आय अते झीरो बाती लगेन छी, कदुआ के लत्ती लगेन छी, घीरा के लत्ती लगेन छी, आ से कहियो ने हम नीक से खेली पीली का। आय क्या दिन विचारबो करे मन में कि बेटी ओतऽ कुछ पठा पठा देबै, आ से हम नहि पठा पबै छी। काल्हि देखै छियै बिहान भऽ कऽ पार भऽ जाइ है, काल्हि देखै छियै का घीरा फड़ल है आ परसू पार भऽ जाइ है का। बाबूजी खाइ नहीं छथिन से आय? फेर खाइ छियै। ला नीचा। नहीं। कदुआ नीचा ला जा। नहीं। डंटा फेंकम सीधा हम। फेंक देखा, आय दोसरा का सुख दुआरे में लथी लगल छै का? बाबूजी, जीरो बाती। कनी आबत ना। नीचा पैर पकड़त ना। पैर देखियो, ससुर हम लगबे अहाँ के पैर हम पकड़ा। बाबूजी। नीचा। ना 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 ना। नीचा रख, उतरो नीचा। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। ओ। ना। देखियो देखियो, अरे ससुर लागब हम, ओया का ओया। बाप रे बाप, बुझे ना भैया, बुझे ना भैया, आय बुझे ना भैया का आय। तऽ गछचरनी भऽ गेलै पुतहु हमर गछचरनी आँय। बात ई इएह ने। कखनो चार पर फानि जाय, कखनो आम पर फानि जाय, कखनो लताम पर फानि जाय है का आँय। के छलियै ओ? के छल छोरा? वो हमरा की पता के छलै। के छै पता नहीं है? नहीं। तऽ ई जे एक बोझा तोड़ि देलै घिरा लऽ कऽ भागि गेलै से के छलै? लोक भागि गेलै? लऽ कऽ भागि नहि गेलै अहाँके सोनामे? बुझियौ बुझियौ, सुधी सुधी बुद्धि नहीं है। आँय, नौटंकी अहाँ कम करू है ना, आ बढ़िया से जे है कदुआ के छील कऽ आ बढ़िया से जे है तेल में भूज कऽ है ना, मसाला कम देबै आ बना कऽ राखू है ना। हम जे है भात दालि पर आ ऊपर से ई तरकारी रहतै कदुआ के तब खायब तऽ बुझियौ। आइ ई कथी ला हम आयल छली अंगना आ कुछो भेलै? हे हे हे, भात दाल पर कदुआ के तरकारी खेता उहे ने बजर खसा देब। हमर भैया कते प्यार से आयल छलन कि कदुआ लैला से दाइ ओतऽ से कदुआ लऽ कऽ जाबा से घेरा लऽ कऽ गेलै, कदुआ रहि गेलै। बुझत हमर भैया के तऽ शौख लगले रहि जेतै, अगर नहि कदुआ खेतै तऽ कहूँ मन छुछुआए नहि लगे, बौआए नहि लगे। हाँ, ऐसे नीक एक काम करै छियै, भैया भौजीके फोन करै छियै आ फोन कऽ कऽ चोरीमे बजा लै छियै आ ओतऽ जाकऽ कदुआ धऽ अयबै। गेदैया गेदैया, केहन हमर मर्दावा गोबर गणेश है से बहिन कदुआ देलकै से कदुआ छोड़ के चलि एलै। आँय बुझौक तऽ एना के समझा के भेजने छलियै कि यौ न घर में चाउर छै, न आटा छै, न दालि छै, न तेल छै, न सब्जी साग छै, सबटा सामान दाइ देत तऽ बान्हि के लिए आ से छोड़ के चलि एलै। ताहि दुआरे दाइ फोन कऽ के हमरा कहलकै हँ कि भौजी ये चुपे चापे आबि खेतमे, कोइ देखै नहि। आ कखन से बैसल छी, अखन तक दाइ नहि एलै हँ। बुझौक तऽ फोन केने छलै? हँ, हमरा दाइ फोन तब केने तऽ एबे छलै हँ। करतै, नहि औतै केना? आ बुझियौ अखन तक नहि एलै हँ, बैसल छी, कोइ देख लेतै तऽ की कहतै? भौजी हैया आबि गेलै। चलि एली? गोर लागै छी। खुश रहो खुश रहो। देखिए हैया कदुआ आइ हो भैया। हँ। कदुआ छोड़ के केना भागि गेल हगा? हम देख लेलु तोरा ससुर के तऽ की तऽ करबै? घेरा लऽ कऽ ने सबटा। हँ, घिरा तऽ घेरा भेल हँ ना? हँ हँ। तऽ सेहा ये तऽ दाइ की कहलहुँ कि ई सब तऽ देबे केलिए हँ, लेकिन आटा चाउर दालि दलिहन कुछो नहि छै। दूर जाओ भौजी, कहीं के सब दिन को हम कते मुश्किल से निकाले छी घर से, अहाँके पता ये। आयो दाइ, 3 दिन पहिले देने रही आटा तऽ की सठि गेल? सब सठि गेलै। कहलहुँ कि 2000 रुपैआ दऽ देतियै रऽ। बुझ 2000 रुपया कथी हम खूट में बान्हि के घूमै छी भौजी? अहूँ ना हमरा बड़ परेशान करै छै तऽ ये घूम दाइ, हँ की देखै छी अहाँके भाय जे है एक रत्ती के भुटवा डर फुटवा, ना कमाई जो कर है, निपस जो कर। अब कोई कोनो नहीं- काम जो कर नहीं अब है। कोई नहीं राखे लेकिन के लिए बस ओ तऽ हमरे सन के भौजाई है जे ईमानदार के सब। झेल रहल है। लेकिन ये भौजी अपना घर से सब सामान उठा उठा के दैते छी ना, चाउर से लऽ कऽ दालि तक, नून से लऽ कऽ हरैद तक। देखियौ तऽ कदुआ लऽ कऽ आ अयली ये हँ। दाय आँय? साड़ी कते सुंदर पहिरले छै ये, हाँ। चूड़ी कते सुंदर। गे दाय गे दाय, सोना के या? हाँ, बनली 2 आना के। की कहू। अरे तुरी के ई तो ढोरबा बुढ़वा के पुतहु है कन चौरा पट्टी वाली। आ ई मौगी के है मोटकिया बंठा मर्दावा के है कन जेकरा सामान सब दे है कन? कहलो दाय ये हाँ, भौजी। एकटा साड़ी कीन के दऽ देती रह, चूड़ी नहीं है। देखै छियै सब चीज ला भौजी तरसै छी। लेकिन अखन तऽ पैसा हाथ पर नहीं है। आ कहलो कि आँय अलतो पठा देती रह, अलतो नहीं है। देखै छियै हाथ अन्ते सुना सुना लागैया, कोनो चीज नहीं अहाँके भाय पूर्ति। आरो तोरी के बुझी तऽ केहन घर कटौनी है कन पुतहु ढोरबा बुढ़वा के घर के सब सामान ई दूसरा मर्दावा के है आ ई कनिया के है तेकरा दे रहलै हन। बाप रे बाप, बुझक तऽ घर वाला के परदेश खटे है आ बुढ़वा बथन्ना पर कहलहुँ रहे कि आ सब दाइ घर सामान दे है। देबै कि नहि देबै? नहि देब से कहि दू। अच्छा नाराज किया होइ छी? नाराज किया? अहाँ बात बात में नाराज भऽ जाइ छी। केहन भऽ गेलै भौजी? अच्छा आ जाइ कहलहुँ छी कि जेहन अपने लिपस्टिक लगेने छी तेहन लिपस्टिक भेज देब, बिंदी भेज देब, सब चीज सब सिंघार के अच्छा भेज देब। ठीक छै ठीक छै, जाइ छियै। आ हमरा पास होतै ना कथी कहै जाइ छी हम, आ हमरा पास होतै मतलब साड़ी उड़ी खरीद लेब तऽ भैयाके भेज देब अहाँ, ठीक? अच्छा ठीक छै, एक बेर हमरा फोन कऽ देब, ठीक छै। चट से ना भाई के भेज देब। ठीक छै भौजी, चलै छी। हे देखने छै कोइ देख लेतै हमर सासुर के तऽ की कहतै? अच्छा, ठीक छै, जाउ, डर जाउ, लगैत रहै, जाउ। केना केना मुँह कान झाँपि के अबै छी। हाँ, हाँ, जाउ। जाइ छी। ठीक छै। गोर लगै छी, गोर कहलहुँ लगै कि छी। फोन तोन करैत रहब। हाँ भौजी, करैत रहब हम। रे मन से कथी देखै छी? कथी आँय? देखै छी? देखली बहिन के? एहन बहिन तऽ सबके मिलना चाही जे एक बोली पर बेचारी सब कुछ दै है। आँय, आ एगो तू छै, न कमाइ छै न खटाइ छै। तोरा पर कहिया तक हम रहब? हम जा रहल छियौ, रह तू पाछे मुँह। कथी हम पाछे रहियै? हमहूँ जेबै। मौगी हमर एक नंबर के धोखेबाज निकलल। आँय, सबटा सब हमरा घर से उठा उठा के अपना घर साठे है आ हमरा घर में बुझी भवंसे नहीं होई है, बरकते नहीं होई है। आँय, हम कहै छी कि महीने महीने रुपैआ पठबै छी कमा कमा के, तऽ रुपैआ जाइ है कहाँ? आइ तऽ नैहरा में रुपैआ साठै है। जते होइ है तेल मिरचाइ नून हरदी साग सब्जी सबटा जे है नैहरामे साठै है। आ एकटा हमर जे सार है बनहुटबा, जेना ओकरा कमाइमे कोढ़ी फूटल है, घून धेन है, तेनाहिते हमरा घरके शोधि लेलक, शोधि लेलक हमरा घरके। जाइ छै घर पर तऽ ओते पर खूब बेइज्जती करबै मौगियोके, अपना सारोके, दुनूके खूब बेइज्जती करबै। भैया हो, हाँ। ये चूड़ी ले ले भोजरा, देखो तो सही है। बढ़िया के चूड़ी एकदम। हम कहले जोरा चूड़ा सेठी के पेरते अपन साड़ी सब पर सब साड़ी के दिन या चलते या। आया, देखो ना बिंदी ल लेलिए, इहो है बढ़िया लिपस्टिक है। ल लेलिए, हमरा भौजी कने रहे ना। दू जे खरीदै छी सब बढ़िया बढ़िया एकदम खाइ छी। आई साड़ी ले लिए, सुगा पंखी करते देखै छा, हैं? दिए पर खुलबो करते। खुल खेल खुलते ना साड़ी? हाँ। ते द्वारा ले लिए हन। ई सब सामान दऽ दै छियौ, ठीक छै? हमरा ला नहि लेली कोनो चीज। तोरा ला शर्ट पैंट के कपड़ा है एगो घर में, वएह दऽ देबै, ठीक? ठीक छै, ठीक छै। भैया घर अखन कोई नहीं के, चुपचाप जल्दी से लऽ कऽ आ तू निकलि जा। चुपचाप निकलि आ बुआ। सही बात। आ, बाप रे बा, ये देखी, ये देखी तो अपना बहू के लीला देख ली। आहा, या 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 कखनी ये हमर दामा है। गोर लागै आय, छी। तेरा घिरा गोर तोड़ लागे गेल से छलै। काज नहि चलत। आँय? ना ना तऽ कते हम भरोसा केने छली, विश्वास केने छली, आँय? आ सबटा सामान जे यहाँ से उठा उठा के नहिरा के है। रे क्या गो सार हौ तो, क्या गो सार? क्या गो एकेटा है, है? पका पका सामा के पका। अगर पकड़ा गेलै तऽ हमरा बड्ड मारि मारतै, बड्ड ना मारि पकड़। मारतै। बाप रे बाप, आय वह देख देख। कमाई में घून, कमाई में घून धेल है। आइयो कमाई में घून धेल जे हमरा घर से सबटा सामान उठा उठा के लऽ जाइ बाबा छियै। सामाने नहि, उ जे लत्ती लगन छै ढाठ पर, हाँ। सबटा घीरा कदुआ तोड़ के एकरे देन छलै का, आ ई लऽ के भगलै, लत लत्तो पत्तो लऽ के हम खाएर के दे गेलियै। बुझा आवा नहि पकड़ेलै। एकरे कहै कि से हरौनिया भाई जीतौनी, आँय? घर कट्ठी भगलै, घर कट्ठी। ई सबटा बुझा महीने महीने रुपैआ हम पठबै छलियै ओतऽ से, आ रुपैआ एकोटा घर में कहै छलै कि नहि है। देखो देखी देखी, अरे बाप रे बाप, देखी देखा चूड़ी पाई कमा कमा के तू भेजी आ सर तब लहिरा के सामान। साड़ी देखो, देखी साड़ी, बाप देखी रे साड़ी। बाप, एक नंबर के मोगी घर घर कट्टी निकल गेल, एक नंबर के घर कट्टी, एक नंबर के घर कट्टी निकल गेल। हाँ? मां डंटा से मां। केकरा ले हम कमाई ला जाइ छियै परदेश में, हाँ? सारे सरोजिनी ला कि अपना ले? जय जय गे। ए पति दा कुछ कह रे, पति दा के आइ दिन के बाद जे हमरा घर में टपला त सात टांग पकड़ के चीर देबो जे कह देलियो हम। ना टपी हे जे कह देलियो कमाने हम। होई है घुनाठी देने है, आ कि लुल्ही मारने है हाथ में, लुल्ही मारने हम है। रुपैया महीने महीने पठबै छली कि करकट वाला घर तोड़ के कोठा वाला घर बनायब, आ से सबटा रुपैया जे है नैहरा के सेट सेट देलक हन। सार के घून देन है कमाई में, जेना घून देन है तेनाहिते। कथी सब न ले सामान हमरा ले नहि ने लिए। केकरा ले लगै छै सबटा पहिले से केला मारै छियै? किया ना मारते, किया ना मारते का? पहिले से सबटा सामान लऽ लऽ के पार कऽ देलक। भैया, जा ने। ई घिउरा सीधा झुगनी कोई मिठाइ अथवा सब है सब भाई। छै। जय जी। जो आई के बाटा बिहार त टांग पकड़ के चीर देबो हम सीधे। काम में कोढ़ी देने है इनका, घून देने चल है। सामान चल अंदर चल, तो अंदर में पकड़ के तोरा बाबूजी, बाबूजी, मार, मार। अरे बाबूजी, मार। जवारी बंद पका तब सीधा करो बढ़िया लगा, सीधा कर बढ़िया लगा। बाप रे माँ, देखलियै दस्तक बंधु अपने साफ आय एनो एनो घर कटी पुतौ होय है जे ससुरा के सामान उठा उठा के लहिरा के देतै गा। आय बुझियौ घीरा के जे पेड़ लगेने रही ढाठी पर, सबटा की घीरा तोड़ कऽ कदुआ तोड़ कऽ आ नैरा पार्सल कऽ देलकै। यहाँ तक के भी घरों के सामान सब उठा पुठा कऽ साड़ी रे, साया रे, चूड़ी रे, लहठी रे, दोसरे तेसरे उठा उठा कऽ लैरा सटै है का। बेटा के कमाइत कमाइत हमरा ढोरी ढीला भऽ गेल, आ ई जे है लैरा ससुरा कहैत कहैत है हद कऽ देलकै बात के। एहन हेबाक चाही? एहन बात नहि हेबाक चाही। एहन काज जे करबै तऽ एहिके वजहसँ जे रिश्तो टूटि सकै है, आँय आपसमे दरार पैदा भऽ जायत। ताहि दुआरे एहन काज अपने सब नहि करब जेहन हमर पुतहु केलक हन।